की यऽ अहाँके पेंटिंगमे? सबसँ पहिले तऽ अहाँ दर्शक सबके ई बताउ। पेंटिंगमे हमर नाम बता दै छी, अपन नाम दै छी। हमर नाम भेल लहरियागंज मधुबनी, वार्ड नंबर 1, शांति देवी। 84-85 में नेशनल अवार्ड मियाँ बीबी दोनों के हमरा भेटल अइ। और कई देश विदेश से पेंटिंग में गेल छियै। गोदना पेंटिंग, जकरा टाटू कहै छियै, गोबर नेचुरल पेंटिंग भेलै, जे गोबर से गाड़ि कऽ नेचुरल में बनाबै छियै, इत्यादि कई तरह के पेंटिंग हम बनाबै छियै। पर G20 में हमरा नया मन भेलै बनाबऽ के। तऽ अहाँ चंद्रयान बना लेलियै। चंद्रयान के देखने रहियै टीवी में, तऽ ओ बना देलियै यऽ। हमरा एकटा बात बताउ, अहाँ एतऽ कतेक दिन से छी आ एतऽ अहाँके केहन लागि रहल? एतऽ हम भेलै तऽ 4 दिनसँ छियै, लेकिन 3 दिन से मौजूद छियै। चारम दिन एलियै, 3 दिन से काज करै छियै। G20 में नया चंद्रयान बनेलियै यऽ। बहुत पेपरमे, मैगजीनमे दर्शकके बहुत नीक लगलै हँ। साइंटिस्ट बनेलियै, मोदी सरकार बनेलियै हँ, जो बाइडेन दोस्त हुनकर छै। अच्छा, हमरा इहो जानकारी भेटल है कि अहाँके हस्बैंड भी पेंटिंग बनबै छै, तऽ हुनकर कोनो पेंटिंग है? हाँ, आई बुद्धा, बुद्धा बनेने छथिन। तो ये देखिए, ये उनके हस्बैंड की पेंटिंग है, दोनों हस्बैंड वाइफ। 10-12 साल पहले का ये है। ई पेंटिंग 12 साल पहले के? हाँ। अहाँ एतेक संजोग कऽ एकरा रखने छी? हाँ, एकरा रखने छी सम्हारि कऽ। आओर हमरा सामनेमे कोइ लेथिन तऽ ओकरा देबनि, नहि तऽ बच्चा सब धरोहर होइ छै ये बच्चा सबके। हमर पेंटिंग हमरा गेलाके बाद ओकरा आओरके अच्छा हेतै। आओर पटना म्यूजियम में छै ई पेंटिंग ये बहुत तरह हमरा तरह इहो के। जानकारी भेटल है कि अहाँ मैथिली, हिंदी तऽ बाजै छी, अखन हम देखली अहाँ इंग्लिशो बाजै छलियै, अहाँ जापानीज भी बाजै छी। जापानीज भी बजै छियै। कतऽ से सिखलियै अहाँ? जापान गेलियै 4 बेर। नमस्ते इंडिया में गेलियै या टोक्यो हसकबा छथिन, टोक्यो में बजेलखिन हँ। टोक्यो हसकबा नामो छनि आ मिथिला म्यूजियम जापान में। तऽ अहाँ जापानी बाज लै छी? जी, जापानी बजै छियै। हेलो, जेना ई देलियनि हुनका, आरिगातो गुजाइमास्ता, दोमो हाइयो गुजाइमास, नमस्ते ने हाइयो गुजाइमास, यानी गुड मॉर्निंग भेलै। और बहुत तरह के छै। खाना सीमा सेन किते कोता साय नीनू निहुंगो ने, अहाँ अपन अहाँ छियै जापानी, इंडिया कब जा रहल छियै? इंडिया खैरी मास, इंडिया जा रहे हैं हम। तरह अहाँ तरह सब के किछु छै। सीख लेने छी एतेक घुमि फिर कऽ। अच्छा, अहाँके इहो मने कि अहाँ फॉर्मो भरने छी पद्मश्री अवार्ड लेल? पद्मश्री के लिए फॉर्म भरलियै यऽ, देखियौ मिले के चाही कि नहि। अहाँ सब सोचियौ, सरकार सोचथिन। हम और तऽ उम्मीद करै छी, एते सुन्दर सुन्दर अहाँ पेंटिंग हँ, बनेने छी। पद्मश्री मिले के चाही कि नहि? अहाँ आरके उमर छै ओहि हम टाइम हम मे। उम्मीद करै छी कि अहाँके पद्मश्री भेटे, आ पद्मश्री भेटला के बाद सबसे पहिले अहाँके इंटरव्यू करऽ हम आयब। जरूर जरूर।